कते नीक लगतै ये। हाँ ये अपना बड़ दुनू नीक कोइ लगतै ये। होली के दिन में हमर नैहर जा रहल छी, बड सुंदर लगे है हमरा। हाँ ये बड़ नीक लागे है ये। अहाँके जे है से नैहरा जा रहल छी, आ हम अपन ससुरारि जा रहल छियै। हमरा तऽ भौजी सबके साथे होली खेलऽ में बड मन लगतै, बड मन। हाँ, आ हमरो जे है से अहाँके भौजी सने बड़ मन लगतै खेले में ये। हे? हमर तऽ सरोजनी लगतै नहीं ये। जीजा सब आयल होतै, जीजा सबके साथे रंग खेलब हम। हाँ खेलब खेलब। अच्छा। आ हमहूँ जे है से अहाँके भौजी सने खेलब। कोई बात नहीं, अहाँके जेकरा साथे खेलऽ के मन है तेकरा साथे खेलब, हम अहाँके छूट केने छियै होली के दिन में। आ हमहूँ अहाँके छूट केने छी होली के दिन में। बताइए, अपना दुनू कोई के बाबूजी देखते तऽ कते खुश होते यार। हाँ ये अहाँके बाबू बड़ खुश हेतै ये। अचानक होली के दिन में अपना सब जा रहल छी। अहाँ अपना अपना नैहर। बाबू के कहबै मुर्गा बनबै लए ले ये नहीं ये। अच्छा हाँ हाँ, कहबै मुर्गा बनबै ला, कहबै हम पुओ बनबै ला, हम सब कुछ खेबै, किया कि होली में बहुत दिन के बाद अपना घर हम जा रहल छी। हाँ। हाँ, हाँ, नहीं तऽ सही अहाँ बात। कहैत रहै छलियै कोनो भी पाबनि में नहीं नहीं जाय के छौ तोरा नैहर, नहीं जाय के छौ, से कहैत रहै छलियै। हाँ, लेकिन ये पता नहीं होली कोना में मन सुरियले हमरा नैहर जा रहल, चलू जल्दी। हाँ ये बड़ नीक लगतै ये, चलू ने ये। आइ बड़ा खुशी के बात छै कि हमर बेटी आ जमाय दुनू आबि रहल यऽ ओ होली संग के भरला पाबनि में। या देख कपुत न रहा कि हरा संग के देख रे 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 दारू तारी पी के भाई एना किया पड़ल छै भाई रोड पर रे भाई। कोई केम्हरो से गाड़ी एतै भाई चढ़ा देतै सोझे मरि जेबै सलाह चित्रा के झटक में चलि जेबै। आइ एना जे पड़ल छै कनिए देर पहिले देखलियै भाई एगो छुछुंदर के मोटरसाइकिल चढ़ा देलकै। आइ आ ओ फिचका फिचका भऽ गेलै, तेनाहिते तोरो चढ़ा देतौ तूहो फिचका फिचका भऽ जेबै। आइ दारू पी के पड़े है। अरे भाई रे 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 दारुए तोरा पिए के छलो, पिए खाए के छलो तऽ अपना घर में पीते खैते आराम से सुतल रहिते। आइ एना जे रोड पर पड़ल छी भाई केनियो से कोई गाड़ी एतौ चढ़ा देतौ देह पर। गाड़िए वाला के चढ़ा देंगे। बुझा साला एक नंबर के हरा संक भऽ गेल। पंच कुल्हर कहाँ केने तऽ टेंगारी के पेट मारैत मारैत मन हो या कन थुरि दौ तोरा। आइ आ सबटा तोरा छूट देने ओकन कन्या। आइ उ पुतहुआ हमर छूट दऽ देलकै एकरा। चल अखन के हम तोरा देखा दै छियौ। बाबू, तोरा धोती खोलि देबा। देखै चाक, देखै चाक। रे तोहर बाप छियौ रे, रे हरा संग। बाप के तू धोती खोलबे? आँय। रे एको रति ज्ञान नहीं छौ तोरा। चल उठ। आ चल तोरा कन्या के कहै छौ 4 झाड़ू देतौ आ तकर बादे नाशा पानी के बोलेगा, कौन बोलेगा रास्ता देबे? चल चुपचाप। बात करता है तू। बाबूजी कहलकै या पुआ छानि दिअ लागी, पुआ छानै छी। आ बाबूजी कतऽ गेलखिन से था पता नहीं, कहाँ कतऽ तले छानै छी ताले चलि अतै। कनिया, कनिया। हाँ बाबूजी। एकरा कुछ कहै नहीं छियै अहाँ। हाँ, ई देखियौ तऽ पी खा के उंगरायल छलै रोड पर। हाँ, ओतऽ से पकड़ के अनलहुँ हम। बाबूजी। एना में तऽ कोई गाड़ी वाला एतै पीछ के चलि जेतै, कोनो था नहीं रहतै एकरा। बाबूजी हम तऽ समझाबै बुझाबै छी से नहीं पी खाओ, ओ अपने पी के कहाँ कतऽ जाइ की जाने गेली। अरे तऽ एना करू ना। कथी है? 4 झाड़ू के साँझ भिनसर एकरा मारल करू तभिए जाके ई पिनाइ खेनाइ के आदत। बाबा ठीके कहलखिन, मारिए झाड़ू ला, झाड़ू कतऽ है? जा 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 हे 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 हे। कनिया ई तऽ मजाक केलहुँ हम। हाँ। बाबूजी, हम अहाँ बोले- हकीकत में जाइ छियै घर वाला के मारै ले। हाँ। बाबूजी, पति हम परमेश्वर बोले- होइ है कनिया, पति परमेश्वर होइ है, हुनका झाड़ू से नहीं मारल जाइ छै। हाँ, समझैयौ बुझैयौ भाई। ठीक छै बाबूजी, हम भाई। समझाबै। बाबूजी, हमर कहल नहि कनिया। मानियौ, अहीं कहियौ ना। कहलहुँ कि की करै छी? बाबूजी, पुआ भऽ गेलै, खा लेथिन ना। आ, पुआ बनबै छी? हाँ बाबूजी, लाउ। खा लिअ, रुकू। लाउ, एगो हमरो दिया, एगो इहो छोड़ा के ए, दिया। दै छी बाबूजी। रे बौआ, रे, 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 बोतल राख ना साइड में, भाग ना। पिनाइ नहि छोड़बे तू कहियो। या भऽ गेलै। देखै चाक, देखै चाक। रे, उठ ना, रे। देखै चाक। ओह, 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 तऽ बाबूजी, हर हमेशा खाली पी लेथिन, में खा लागल लेथिन। रहैया। बाबूजी, ला, लिअ। ला। खालू ना, हूँ पुआ। यो छै। बौआ, बाबूजी। अले, ले खो। बाबूजी, अहीं कहथिन खा लेतै। देखै दियौ। छियै, हमर कहल नहि मानै छै। दियौ कनिया। दै छी बाबूजी। दियौ बौआ के लिअ, खेतै। खा लिअ। लू। आ, तऽ केला दारू पी छियै? दारू पी के अपने चीज होली के पागल। चिड़ै पीते। देखियौ, होली ने खाइ पी रख आराम से रही घर ने देखै खा छै? के सुती छै। एको बेर बात नहि मानै है ई चोरा। लिअ, खा लिअ, खा लिअ तऽ। खा लिअ। बाबूजी समझाबती ना अहीं। लोग के देखै छै होली के दिन में लोग पी खा के अपना घर में रहल, आ उ जे है रोड पर छन्ने छन्ने कतौ झगड़ा लड़ाई कऽ लेतै लेनिन के। कौन बोलेगा तोरा चीर फाड़ दे छे। हे, कोई बाबूजी बोलेगा से लोग कोना बात करै छै? जब तक मनगा तब तक सुत यौ, सकता है। बाबू। गाड़ी वाला वाला के चढ़ा देंगे। देखियो रे सरबा रे, रे गाड़ी वाला तोरा चढ़ा देतौ देह हे, पर। लिअ ना, सुन। गाड़ी वाला के तू केना चढ़ा आप देबही? बोलेगा तो आपका धोती खोल के देखिए भगा तऽ बाबूजी से केना बात बुझियौ करै छथिन, बुझियौ देखियौ तऽ। आँय, आँय? बाप के धोती खोलतै। आउ ने ये हमर घर आब आबि गेलै ये, सबके घरे पर होतै कते नीक लगतै ये। अ, बाबू हौ, बट्टू ने ये। हाँ बाबू, गोर लगै छियै। आ निकल रहा, निकल रहा। भैया, आ तऽ बढ़िआँ छ। बाबूजी गोर लगै छियै। आ, लेबा निकल रहू। भाईजी गोर लगै छियै। भैया गोर लागै छियै। जा भैया तऽ पहिले ठीक उलटि गेल है बाबू। गे दाइ की कहियौ तोरा, आँय, ई एक भोर से आई पी के बेमत छौकन रोड पर जाय होकर कखनो बुझ। सीख रहे हो, कखनो लोकर से हल्ला फसाद कऽ दै हो। आय हो बाबू, होली के दिन एकर मतलब कि पी के बेमत भऽ जेतै? आय इएह कहाँ ना तऽ बात छै। होली के दिन है, खाइते पीते घर में एंजॉय करते, सबके साथे होली खेलते। आय हो छोड़ै सब बात। भौजी कहाँ छै? अब भौजी हबे पुआ। आह, भौजी ये। ओ ये दाइ। गोर लागै छी। खूब खुशी रहिया, खूब खुशी रहिया। केना केना अइला हा? ठीक छै, ठीक है साइड हमरा माने एलिया? हाँ हाँ, अपने आयल छथिन। ओ तेकर बाद हमरा से बजबो नहि करै छै। अरे भौजी गोर लागै छी। खूब खुशी रहू, खूब खुशी। की भौजी बनबै छी यार? पुआ बनबै छै, खा लिअ ना। पुआ? हाँ। ए, ई तऽ हमर घरवाली के एकदम फेवरेट छै ने सही ये। बात छै। दुनू गोरा चलू खा लिअ। गे my, गे my, कते चलू ना माने घर में। देखलियै? दाइ चलू ना घर में बैठ के खा लेब। आँय, ओतऽ जइये बहुत अहाँके बड्ड मानदान होत, बड्ड बैसू ना मान, मानदान। बैसू तऽ। आ, ठीके कहलियै ये। बाबू दाइ तू पुआ खेला लिअ ना, खाउ ना गरम गरम। एकदम गर्मे गर्मे है ये। दाइ, एक खाना गरम गरम। ये यहाँ से लिया ना आधा। नहीं, हमरा खाके अच्छा खा लिअ ना, खा लिअ ना। कोई बात नहीं, ओते प्यार से दिया नहीं हम तऽ खा लिअ ना। जा खेला कहीं के। आ, कनि अहूँ खा लिअ ने ये। बाबूजी केना खोबिया। खा लिअ ना। ये बोल सकता है तकरा बाद चीर देगा फाड़ देंगे। एक बोल भौजी सकता ये, है। केना बजै भैया ये, देखियौ तऽ ये एक काम करू ना, एक लऽ जाके कोनो घर में एक सुता दियौ। हाँ, जाउ, ठीक छै, ठीक छै, घर में सुता दे। जाउ जाउ जाउ, दऽ दियौ। भाईजी बहुत पी हमरा सुता दियौ ना। ककरो नहीं गाँव में ये देखियौ, भगवान के मारा। ए दाइ आयल छै, मेहमान आयल छै, केना ना खाइ छियै? आँय, चलू सुतू, सुतू, चलू, बात चलू करै घर में। छै, बात तू करै छै रे। आँय, मारे तऽ मारे तऽ हाथी सोझा हम गर्दा छोड़ा देबौ तोरा। कहलहुँ भैया कते पिए है ये। की करबै भैया के शुरुए से आदत है पिए खाए के, तऽ की करतै? आ वो हमे आइ हुओ नहि छै, आइ के दिन में कहूँ छोड़ि देतै? एकरा लागि के तऽ और तंग तबाह भऽ जाइ छी। की कहै छी रे भान, एकेटा तऽ हमर पुतहुए है जे हमर बात बुझैया, बुझल नहि तऽ ई छाड़ा तोर भए जे हौ एकोटा बात नहि बुझै हौ। ओ तऽ पुतहुए बुझै हौ। हाँ दाइ, कनिया तऽ साक्षात घर के लक्ष्मीनिया है, लक्ष्मीनिया पुतहु हमरा मिल गेला। की कहिया तोरा ओकरा बारे में, हे कोनो चीज में कमी नहीं रखता। हमरा 4 बजे भोरे उठ जेता, सबटा काम काज कऽ के आ सोझे धड़ाक सन चाय बना के आ धड़ाक सन हमरा बिछौना पर पहुंचा देता चाय। आइ हो बाबू, कुमारि जब रहिए तऽ हमहूँ तऽ सवेरे उठ के सबटा काम धंधा कऽ लै छलियै हन। आँय, आ तोरा चाय बना के दऽ दै छलियै। कुमारि रहै छलियै हम तऽ अपना घरे एतऽ रहै छली तऽ। गे ओकरा आगे में तू फिक्का छी गे। गे तू उठै छली लेकिन 6 बजे, बुझलह हा, लेकिन उ 4 बजे उठ जाइ है ना। आ एतबे ने दाइ, हे 6 बजे उ नहा सोना के तकर बाद खाना धड़ाक सन चढ़ा देतऽ, टोकना के टोकना खाना सब चढ़ा के, आ, उतारि के आ तकर बाद धड़ाक सन हमरा दऽ देतऽ हौ खाइ लए। बाबू, खाना तऽ हमहूँ बड़ सवेरे बना लै छलियै। तू कहै छलह ओते भोरे खाना केकरो घरमे बनलो नहि होतै, से तू कहैत रहै छलह। ए तोरा तऽ बजि जाइ छलौ, तू तऽ 8 बजे नहेबे करै छलै आ 10 बजा दै छली खाना पीनामे, लेकिन ओकरा हाथके जे खाना खेबही दाइ, कनिया हाथके, तऽ बुझी उंगरी चाटैत रहि जेबही तू। अहो बाबू, हमहूँ जे खाना बनबै छलियै तऽ कहै छलह गे दाइ तू बड़ नीक खाना बनबै छै, शायद एहन केकरो बेटी बनबैत होतै खाना पीना। हाँ, हमर हमर खाना बड़ नीक होइ छलै ना। तू बनबै छलही लेकिन ओहन नहि बनबै छलही जेहन कनिया बनबै है। अहाँ आहे की कहियौ दाइ, कहितो हमरा अथी होइया बढ़िया। हे हे कोनो जे बात कहबो तऽ अपना मोने के अंदर रखतौ, कुछ दूगो रुपैआ देबो तऽ धराक सन जुटा के राखि लेतौ, बुझला हक? एकटा रुपैआ के बिलट नहि करे हमर पुतोहु। ओ हाँ। तऽ ई बात है। अच्छा, एक साल बियाह कऽ कऽ हम सासुर की बैस गेलियै, एहि हमर कोनो जगहे नहि। जखन से आयल छी तखन से बाबू हमरा सबके बातचीत छोड़ि कऽ आँय आ खाली पुतहुआ के बड़ाइ करे। के भौजैया, तू तऽ बाबू के दिल में बढ़िया जगह जगह बना लेने छै आँय। देख रही हो, तुमसे ज्यादा टैलेंट तोहर भैसैया है। बाबूजी कितना तारीफ कर रहे थे, नहीं देखे हैं? 4 बजे भोरे उठ जाती है और नहा सोना के पूजा पाठ कर लेती है आ चाय बना के दे देती है। अरे कनी देर पहले तक तो अहाँ के अंदर सब तनिक हम छलो हन, आखिर भौजैया के किस तारीफ की सुन लिया? अहाँ भौजैया के पढ़ लेलियै। सही था। भौजैया अहाँ के पसंद आबि गेल? नहीं, ऐसी बात नहीं है। तो तोहर कैसी बात भैसैया है? तो बेसी लुरिगर है, बेसी लुरिगर। अरे चुप रहिए। कथी दाइ दुनू फुसुर फुसुर करै छ? हाँ? नहि कुछो बाबू, बस ओनाहि। अरे झगड़ा लड़ाई नहि कर। कहाँ करै छियै? कहलिया कि बढ़िया केला चलि एला आइ होली सन के दिन में। हाँ तऽ बुझला? गोटे कहलियै जाइ छी अपना हाँ, हाँ। घरे में बेर होली खेलब। आ वो नहीं तो आइ बहुत बड़ा हम फैसला लेबा जा रहल छी। फैसला? हाँ। कथी के फैसला? अखन क्या तू बुझ जाबा कनिया। हाँ बाबूजी। एम्हर आओ आओ। कहलहुँ ई भेल चाभी, ई जते पेटी बक्सा अपना घर में छै, हाँ, बाबूजी। गहना जेवर जे पेटी बक्सा में राखल छै, ओहि के चाभी अहाँ के हाथ में हम सौंप रहल छी। बाबूजी एकर कोन जरूरत छलै? देखा देखा हम कते दिन का भौजी नहीं लेतो बाबू, भौजी तो नहीं संभालते ई सब चीज। दाइ। ताहि दुआरे कहला, तू बात नहीं बुझै छ। दाइ तू नहीं बुझै छ, तोहर माय तऽ जिंदा नहीं है से ओकरा हाथ में हम ई चाभी थमा दिए। आँय, जब तक तोहर माय जिंदा छला तब तक तो अपने बेचारी राखे छलै चाभी, आ मरि गेला के बाद ई हमरा हाथ में सौंप के चलि गेलखुन। आँय, तो ओकर तऽ जिम्मेवारी आब तऽ कनिए हेतै ना। आँय, हमहूँ पाकल आम छी, कखन टपकि जायब कोनो ठौ ठेकाना नहि। 4 दिन का जिंदगी आयल, कने तो हँसि बाजि के अपन जिंदगी काटि लेब। ताहि दुआरे जे आब कनिया नहि पेटी बक्सा के मलकिनी हेतै। हाँ, हाँ, हाँ। बाबूजी, हाँ। दऽ दो बाबू, दऽ दो। धारू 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 आ ओना नहीं ना चाहिए, नहीं तो उंगली से छिटक के कतौ फेंका देतै। बाबूजी। फेर नहीं भेटत, डाल में खोसि नहि के राखू। छिटकतै, खोसि लै छी बाबूजी। हाँ, लाउ ना हम खोसि दै छी। नहि, नहि, ओहो। हम खोसि नहि लै तऽ छियै। लाउ, ओ। हमरा ओकर कोनो हाँ, ता- जरूरत नहि छै। हाँ टाटा। हम खोसि लै छी। आम चाबी नहीं है से सब पकड़ लेबही। ई गहना जेवर जे ई पेटी में रखने छी ओहि पेटी के चाबी छै। गे दैया, गे दैया, जहिया हम कुमारि रहलियै आ बाबूजी से कहियै कि चाभी दऽ ने कोनो कुछो निकालबो करब, तो निकालो ला नहि दै छल। आइ पुतहुआ के पेटी बक्सन बड़ी के सब कुछ के चाभी थमा देलकै। आखिर मकिया कोन चीज कोन नून तेल पर रह के खिया देने हमर बाबू के जे एते मानऽ लगलै एकरा। हाँ बाबूजी। हाँ। बाबूजी कहली दाई अली तऽ कथी खाना पीना बना दियै? खाना पीना कथी बने? हाँ। कहलहुँ कुकर में भात चढ़ा दियौ। हाँ बाबूजी। एना करू, बौआ है ना? हाँ। बौआ के भेज दियौ चौक पर, मुर्गा नेने एतै। ठीक छै बाबूजी, भेज दी। जमे आयल है मुर्गा खेतै। हाँ बाबूजी, भेज दै छियै। हाँ जाओ। तब तऽ बढ़िया रहतै मुर्गा जे बनेबै तऽ। नहि बाबूजी? लेमान एतबे नहि। हाँ। हमर पुतहु जे कुकर में भात बनायत, बाप रे बाप, स्वाद जे लागत, ए बाप रे, उंगली चाटैत रहि जेबै। उंगली चाटबै? हाँ। तऽ तोहर पुतहु कुकर में बड्ड नीक बनबै छौ ने? गदाइ गदाइ ताले भात चढ़ा देलियै आ मुर्गा लऽ के अतै तऽ मुर्गा बना देबी, ताले मसाला उसाला ओरिया। ए दाइ, अहाँ एलियै यऽ? की करै बच्ची छियै? होइए ने बाबूजी ला। नहि, की करै छियै अहाँ? की करै छियै, चावल चढ़ा देलियै। ओ कुकर में भात बनाबै छियै? हाँ। अच्छा, तऽ जाउ ने अहाँ, ताबे मुर्गा के मसाला उसाला तैयार कर, हम भात बना दै छी। हे अहाँ अइला तऽ केना भात बना, हमही बनाबके तब खाना उना खा लेब ने। कहलहुँ नहि भौजी, ओ नहि तो खाली हमरा सीटी लगतै ने, हम बंद कऽ देब। हम चाउर धोए देने छियै, पानि धो देने, बना देबी, सीटी लगतै तू उतारि देबी। हम तऽ वएह सीटी लगतै तऽ हम भात उतारि देब, ताबे जाउ अहाँ मुर्गा के मसाला तैयारी करू। ठीक छै, लऽ कऽ अथी हम अथी कऽ देबी, ताले अहाँ तऽ करू। ताबे अहाँ मसाला तैयारी करू, हम तऽ छी जा सीटी लगतै धो देब, हम उतारि देबै। होते होते, हम जाइ ठीक छी छै? ताले तैयारी करे होते। ठीक छै। गे छी भौजैया, कुकर में भात बनबै छी तू, कहना बड्ड नीक। नहि उंगली चाटते रह जाए कारण तू भात बना कऽ दै छी कुकर में खाय ला तऽ ना। रुक, आइए हम तोरा की करै छियो। आइ के बाद जे बाबू कुकर में का खेतै तऽ आइ के बाद तोहर सब दिन नाम लेतौ कि एहन भात पुतहुआ सब दिन बनेलकै। पानि धऽ कऽ आ भरि दै छियै तऽ भात कम आ खिचड़ी ज्यादा बनि जेतै। ले। आब खेतै हमर बाबू छिमी सनक पुतहुआ के हाथ के भात। कखन गेली मुर्गा लागी सखिन तक ल नहीं अलिया। मेहमान सब आइली घर ने, सब गोरा मिलजुल के बनैती खैती पीती से मर्दबा उनरे लेट लगा देने की जाने गेली कत गेली से अखन तक ल नहीं अइली। जे आबै छी लिअ, तते भीड़ छलै से नहि कहि। चलि एली मुर्गा लऽ के? हँ, आया होली छै ने, कई तऽ किलो ले लिया मुर्गा? 2 किलो ले लिया तखी। 2 किलो। आइए बड़ सुंदर मुर्गा ये, ये लल्ले लाल। लाल नहीं रहता है, पूरा रंग ले लिए हन बीच के। ए आइए टांग तऽ आरो सुंदर लगै छै खाइने। ए रंग खाइमे तऽ ये ओहिने मजा आबै ताकत छै। होइ छै टांग ने, ये हमही खाइब टांग। जेब ना से खायब। हम थोड़े ठीक छै, खाय लए ठीक छै, मना ठीक छै। करै छी। रुकू, कहै छियै सब गोरा मिल के अहाँ बनाबी कि हम बना दू मुर्गा? अहे बनाब अपन। हम बढ़िआँ बने। से, हँ, हँ। ठीक छै, हम ही बना देबै। दाय। हाँ, की कहलियै भौजी? दाय, देखियौ ना के भैया मुर्गा लाबि देलक। देखियौ ना ओ, कते तऽ सुंदर भैया पीस मुर्गा छै। लऽ कऽ चलि एलै? हाँ। अच्छा। दाय, ओ चावल भऽ गेलै? हाँ, चावल भऽ गेल। हाँ, तऽ हम उतारि दै छियै, मुर्गा चढ़ा दै छियै। अच्छा ठीक छै, चढ़ा देबै। तऽ मसाला पिसा गेल छै या पीसऽ की कनिका बाकी? तऽ पहिले मसाला पीस लिअ ने। ठीक छै। मसाला पीस ले तब ने से नीक जकाँ बनायब, कियाकि हम नहि बनायब, हमरा अहाँके हाथ के होते खायके हम ही है। बना के आके खुआएब। अच्छा ठीक ठीक छै, छै। अहाँ अथी उतारो ताले, हम एनी चढ़ा दै छियै। अच्छा ठीक, जाउ। अच्छा तऽ भौजैया मुर्गा बनेतै ने? गे भौजैया, मुर्गा तू तब ने बनेबही जबकि मुर्गा रह देबो हम। एहि मुर्गा के नचा कऽ तेना नहि फेकबौ कि बाबू तोरा 10 गो बात कहतौ। बड्ड तारीफ करैत रहै हो बुढ़बा ना। रुक, आइ देखिन तू मुर्गा खातिर कते बात सुनै छियै। हाँ। पाहुन, पाहुन। हाँ, की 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 बाबूजी? कहलहुँ सुतले रहब? की? भात आ चिकन बनि गेल हेतै, चलू ने खा लै छी। बनि गेल हेतै। उठू। हँ हँ। हाँ तऽ चलू ने खा लै छियै। अच्छा बैसू बैसू, हम कहै छियै कनियाके निकालि के दे। कहियौ ने। हँ। देखियौ, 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 एको नहि गेल। कनिया मारबै है, बाजि नहि होइया। कनिया, कनिया, अरे भाई बेमारी धरल ना हूँ केने छी से। हाँ, बाजू ने, ये की भेल यै? बाबूजी। है तऽ बाजि नहि होइया। हाँ बाबू, हाँ बाबू केने छी? हाँ, कथी? की भेल? अरे भाई। बाबूजी। अरे भाई, ए बाबूजी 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 भागल जाइ कतौ। हाँ, बाजि नहि होइया अहाँके? बाबूजी, घर बेटा लेने चले मुर्गा। हाँ। हम चल गेली मसाला पीसे। हाँ। ये मुर्गा दऽ देलक ले दाई के देखे लागे। हाँ। से मुर्गा गायब। अतः अतः से मुर्गा गया भाई मार भाई, या तो से केलो का भाग जेती हाय? हम के जाने। केलो के भाग जेती? हम तो दाई के चले हुए कोई देने दाई दाई ये बुझक, अब हमरा किया बजबै छियै? आइए मुर्गा पर ध्यान नहि देलियै, कुकुर बिलाइ आयल होतै लऽ कऽ चलि गेल होतै तऽ हमरा एहिमे की कहै छियै? आइए दाई, हम तो यहाँ चावल के लिए देखो लेब, मुर्गा रहती तो देख ले, हम तो मसाला पीसे चल गेली। अरे हम चल गेलियै घर में आराम करे ला, हमरा की पता कि हमरा बरसबे है? आँय? अगर हमरा पता रहते कि हमरे बनबे पड़ते तऽ पहिले ने कहता बाबू तू कि दाई तू वाला पर सासुर सुता तो काम करे पड़ता, पहिले कहता तू हमरा। हाँ नहीं बात, तू तोरा के कल को कोनो काम करे ले? हाँ, तू अगर के बेटी जा गई। सुने ने छ, लापरवाही करे है अपना कहे है हमरा से। सही बात कले, ई सबटा काज काम काज में ई लापरवाही करत रह जाय इनके। हाँ, लापरवाही केला से ता हाँ, ये ना मतलब घर बिलटा देबा। हाँ हाँ, एकटा काम सही से नहीं कऽ पाबै ये, एकटा काम सही से नहीं कऽ पाबै। हाँ, मुर्गा ओते महंगा खरीद के आनलक हमर बेटा आ केना कुत्ता बिलाइ के खिया देलक। हाँ, ढंग नहीं है एको रति, लुरि नहीं है कोनो चीज के। हाय नाश कऽ देती घर के, नाश कऽ देता है। हाय कोनो काम काज के नहीं आई की भेलै बाबूजी मुर्गा नहि बनलै नहीं काम के नहीं काज का दुश्मन अनाज के खाली बैठल बैठल घर में खाई जाए हैं? मुर्गा खाय है मुर्गा मुर्गा खाय के देलकै कुत्ता बिलाई के खिया देलकै कुत्ता बिलाई के कुत्ता बिलाई के हाँ अरे केहन बात बोल छी ना यहाँ तऽ कम से कम देखती है ना आय हम तऽ चला मसाला पीस हट! हट! बाजब अहाँ हमरा ना सबटा लापरवाही के कारण होइया अरे हाँ केला से तो हाँ कते खुशी उमंग भात बनेलिए तऽ भात दियौ नीमके भात दियौ हमरा बेटी जमा के खेती कते खुशी दियौ। छलै अच्छा बिराज कोई नहीं बात घर नहीं लाओ दाइले भात खाइ छी लाओ लाओ की करबै जय बाप रे बाप बुझाकता सबटा काम काज के ई लापरवाही केने रहैया एगो काम नहीं करैया ढंग से एगो काम नहीं हाँ? गदाई गदाई हम एक गिलास तऽ चावल देने रही आ दू गिलास हम पानि देने रही भरि कुकर पानि कतऽ से चलि आयल छै कते के देख खिचड़ी भात भऽ गेल छै भौजी भात बनि गेल कुकर में गे माय गे कुकर में एहन भात बने है भौजी हाँ एहिमे तऽ पानिए पानि नजर अबै छै दाइ हाँ? एक गिलास हम चावल देने रही आ दू गिलास पानि देने रही से देखियौ ने खिचड़ी भात भऽ गेल छै पानि भरि कुकर अच्छा भात छै बाबू के भात देना आबै छै कनि के बाबू खेते पुतहुआ हाथ के भात बाबू हो ई ला खा पुतहुआ हाथ के भात उंगली चाटि चाटि कऽ ला बिछ बिछ कऽ छीट देबह तऽ बिछा जेतऽ भात मारब पाई हैं? ई कोन भात है गे तोर पुतोह बनलका कुकर में ई एने दाल भात भात दुनू मिक्से बना देलकै एने भात बने ना कुकर में पी जाइए उठा के की देखियौ ये ये एहन भात बने है ये मर भाई ई तो पानि है गे टपर टपर चुबै तू तो कहै छल हमर पुतोह बड़ नीक भात बनबै कुकर में खाइ छी तऽ अंगुली चटते चटते रहि जाइ छै हवा एने भात बनबै है एने भात बनबै है है बाबूजी सोचे कुकर उठाबा सोचे कपार पर हम बजाय देब हाँ कपार पर बजाय देब ये काम कर बाबूजी हमरा आबै छलै भात बनावे कि जाने गेलै भर कुकर पानि चली हस्ता दल के के पानि के दोसर विलेज विलेज से चोरे ले कोई आ बाबू बन वाला वह नहीं है ने आ कहो है कहा ने भरि कुकर पानि के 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 बात बोलै छी हम तऽ नीक से बनेली जेकरा बनबै आबै है से एक नंबर भात बनबै है अहाँके तऽ बनाबी नहीं आबै है मोन तो होइया कुकर उठा के कपार फाड़ दिए जकरा हमरा नजर से दूर भ जाओ आ आई घर पे कनी कतौ तरह से चाबी रख ले है चाबी का घर से भात चाबी का है चाबी ला बाबूजी चाबी ला चाबी एकरा दिए हम सम्हारे ले भैया खनते से घर बिलटा भैया त इनको घर के सामान सबटा भैया बिलटा दे हाँ। चलो निकलो हमरा नगर से दूर भ जाओ दूर भ जाओ बाप रे बाप मोन तऽ हमरा तमसा गेल करू तऽ करू की बुझाता एक रत्ती भात नहि बना ले ई एते कहूँ पानि देलकै हन भात एते कहूँ पानि देलकै टभर टभर भात देलकै तू तऽ बड़ तारीफ करैत रहै छल अपन पुतोह के कि हमर पुतोह ये हन हा वो हन हा बड़ भगवंत बड़ लक्ष्मीनिया के भऽ गेल है के है लक्ष्मीनिया ऊ ऊ लक्ष्मीनिया है ए, एक नंबर कहै के कुलक्ष्मी है हम तोहर अपन अपन या सोच के खा जेतै ई घर के से कह हम तोहर अपन कोइ के जन्मल बेटी छियै तऽ हमरा चाभी नहि तू दऽ कऽ आ पराया घर से या अयलै हँ नहि कि ओकरा चाभी ताभी सब समझा समझा देलह ने अब ओहि चाभी के ठीक कर ठीक कर एना कर दे हाँ बाबू चाभी चाभी पकड़ तू हम ओने तो तू एक महीना अभी ना खेल हम एक डेढ़ महीना 2 महीना 6 महीना जते दिन के ओते दिन रहि जेबै दुनू प्राणी आयल छी कैले ठीक छौ ठीक छौ तू संभाल ले हाँ एक दो महीना के बाद है हमरा सोचल जेतै चाभी ककरा हाथ में जेतै। अच्छा अखन हम कुछ नहीं सुन सकते हाँ जो आराम कर कर आराम कर कर से तब खाउ पर तऽ गरगटे भऽ गेलै की करतै आराम करी जाके जो जो खांसी के मौसम आबि की भेल अच्छा ठीक उठू चलू आराम करू घर में भात नहि बनलै भात आब बाद में खायब जाओ ना आराम करू ना भात खाइ छी ठीके है घर खाइ खाइ छी केना दिन कऽ देलक हमरा बुझल जै पुतोह के एते तारीफ केलहुँ ओ पुतोह आबि के हमरा नाक कान कटा देलक बेटी जमा के आगे में नाक कान कटा देलक हमरा देखलियै हमर दिमाग कोना के भौजैया के हाथ सब चाभी छिनेलिए बाबुए के हाथे आय हाँ ये अहाँ केना के चाभी ठेक लेलिए ये हैयौ हैं? उ भौजाई है तऽ भौजाई रहते हम ननद छी तऽ ननद रहबै आ ननद से कहियो भौजाई नहीं जीत सकै हा सही कहलिए ये। हाँ। ये अहाँ के बड़ दिमाग है ये। हम तो रहते कहे कोना चलिए अहाँ भौजाई के दिमाग है, लेकिन अहीं के दिमाग है ये। तुरंत में पार्टी चेंज करते रहे पार्टी। ये हमरा जरे कखनो कोई नहीं जीत सके हा, कोई नहीं। मानऽ पड़त ये किया अहाँ के की दिमाग के ये। हमर दिमाग जैसे सातिर दिमाग देखलिए नहीं। जखने बाबू हमरा सामने में भौजैया के तारीफ जे करे छलै तखने तो हमर मन जड़ जड़ के रहै छल। तखने मन तऽ करै छल केना कऽ की करू जे भौजैया 10टा बात सुनतै, आ से हम केलिए। एहन केने हम षड्यंत्र रचलियै कि भौजाई के देलहा चाबियो छिना देलियै, ओकरा 10 गो बातो सुना देलियै। एकरा कहे दिमाग सांपो मर जा लाठियो नहीं टूटे। ये तो अब अपना और जे है 6 महीना आते रहब ये। आते रहबै बाप के जमीन पर बाप के कायल धन सबटा खेबै। हाँ। हर ओतबे तो की हाँ। धीरे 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 कह कऽ बाबू के दिल में घुस कऽ आ जते जमीन जथा गौर गहना है सबटा जमीन जथा अपना नाम करवा लेबै, गौर गहना सबटा एगो पेटी में बंद करबै लऽ कऽ भऽ जेबै ये। अरे तोरी के हमर बेटी जमा भऽ के एते बड़का साजिश रचलक है। आँय हमरा बेट पुतहु के फंसबै के कोशिश केलक। देखक तऽ आँय सुआइत के ये हमर पुतहु एते दिन काम धंधा करै छल, एते दिन खाना पीना बनबै छल, आइ तक कोनो गड़बड़े नहि भेलै। आँय आइ एकाएक केना गड़बड़ सब किछु मे कऽ देतै हमर पुतहु। आँय सुआइत के ये एकरा सबके तऽ छलै तिजौरी के चाभी हाथ लागै के, हाथ लागि गेलै ताहि दुआरे ई सब मलार गाबैया मलार। अखन के हम एकरा बतबै छी ये कहाँ जागे दाई गए फोबी। हाँ बाबू। जमर जा, जमर जा। हाँ, जमर। की भेलो? चाबी ला। चाबी। चाबी ला, चाबी ला। बात करे छ तू हमरा ना? हाँ? चाबी ले के मन चलो तो हमरा पुतोह के तू फंसा देले। हाँ? फंसा देला? कि तोहर पुतोह यहन है ओहन है। हम तोरा आर के सामने में हम अपना पुतोह के बड़ाई की के लिए तू तो हमरा पुतोह के बुरा देले। हाँ? हम के गेलियै, हाँ? आ ये एते दिन हमर पुतोह खाना पीना बनेलक, एते दिन ई चीज कोन सब काम केलक। हाँ? आइ तक हमर पुतोह कतौ गलत ठहरबे नहि कयल। आइ एकाएक आइ एक कुकर पानि दऽ देतै भात में। हाँ? तो सब दिन के दिन एके रंग रहै छै से? चुप, तू बेसी नहि बाजल कर, सबटा बात सुनि गेलियौ हम तोहर मुँह से। हाँ? सबटा बात सुनि गेलियौ? तू सब कोन दिमाग लगबै छै एतऽ आबि के? कथी कथी सुनि गेलौ? चुप, बात करै छै, सबटा बात सुनि गेलौ। तोरा हाथ में नहि चाबी देबौ, ई ओकरे हाथ में जेतै जे एहि घर के मालकिन छै। कनिया। हाँ बाबूजी। कनि एने एम्हर आउ, एम्हर आउ। कथी भेलखिन? लिया जे चाबी अहाँ हाथ से हम छीन लेने छलहुँ उ चाबी के हकदार अहाँ छी, राखू। कियाकि एहि घर के यहाँ हम नहीं लेबै बाबूजी। देखियौ एहि घर के यहाँ मालकिन भेलहुँ। आँय? अरे अहाँ के फसायल गेल हन तो अहाँ के कोनो गलती नहीं है, ई सारा सारी गलती हमरा बेटी के छै। आँय? दाई के? हाँ, उएह मुर्गा के फेंक देलकै आ उएह कुकर में की केलक लोटा से धाय धाय पानि धऽ देलकै। किते अखन बड़का सबटा बात हम सुनलहुँ ओकर। के दैया के दैया किते बड़का धोखा हमरा साथे कैलकी दाई। ताहि दुआरे कहै छी कोनो काम करब तऽ होशियारी से करब, बुझलहुँ? आगे पाछे देख के के केम्हर यऽ हमरा पाछे लागल उ सब देख के काम करब। होते चाबी बाबू। ओरिया के राखू। या धऽ लेली बाबू। हाय तू सबके मुँह ताके चल, चल ले, जो आराम कर। चलू नहीं ये बात करैया हमरा नहीं। जाओ जाओ कन्या अहाँ जाओ आराम करू। ठीक छै बाबूजी, जाइ छी। बाप रे बाप, बुझियौ तऽ यौ सब्सक्राइबर बाबू अहाँ सब देख लेलियै। हाँ? लोक कहै छै कि भौजाई खराब रहै छै, ननैद के बड़ दुख दै छै। हाँ? लेकिन कोनो कोनो ननैद एहन रहै छै मिरचाइ जे भौजाई के दुख दैमे लागल रहै छै। हाँ? चाहै छै कखन भौजाई उजड़ि के एतऽ से चलि जाय आ सारा संपत्ति के मालकिन हम बनि जाउ। हाँ? एना होइके चाही? आइयो बेटी डाटीके बियाह शादी कऽ देलहुँ, अपन सासुरमे बसतै, एतऽसँ की हक हिस्सामे शामिल होइ लए चाहतै यऽ? आँय, एतुका हक हिस्सासँ ओकरा कोनो जरूरी छै? कोनो जरूरी नहि छै। आँय, आ से देखियौ हमर बेटी कते बड़का हमरा पुतोहके साथे गद्दारी केलकै। आँय, ओकर ओकरा सामनेमे हम अपना पुतोहके तारीफ की कऽ देलियै अपना बेटीके सामनेमे, ओकरा तऽ उजाड़े पर लागि गेलै। आँय, एना तो करैके चाही यौ। ननैद भौजाइ छी, मिल जुलि के रहू। आँय, ननैद 4 दिन के लिए नहि नैहर आबै छै, ओकरा से एना नहि मिल जुलि के भौजाइके साथे रहू कि लोकोके नहि पता चले कि के है। आँय, ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर बेटी केलक।